खैनी खा। यहाँ घर कहलकै छियै। तो ई के मरबा पर आबि गेल छै, समझमे नहि आबै छै, कन्फ्यूज भऽ रहल छियै, कुछ समझमे नहि आबि रहल छै। पूछ ल, पूछे पड़तै की? एक बार आवाजे दए दै छी, की करबै? तऽ मरबा पर तऽ कहने रहै, आवाज दए दै छियै एक बेर। कमल जी छियै यौ? छियै कि नहि घरवारी यौ कोइ यौ? हाँ हाँ। अरे आउ ने यौ, बाहरो तऽ निकलू। हाँ हाँ, बोलू। कहलहुँ कि इएह घर छियै कमल जी के? हाँ हाँ। अच्छा, हमहूँ एहि लड़का लड़कीके सम्बन्धमे आयल छलहुँ हन, तऽ कुटुमैती मिला बात सब तऽ केओ भेजने रहए हमरा, तऽ कहलक कि एहिठमा जाउ, कमल जीके यहाँ भऽ जायत सम्बन्ध। तऽ इएह बात विचार करै खातिर आयल छी। इएह घर छियै? हाँ हाँ। अच्छा अच्छा, काका इएह घर छियै? बैठू। फटला जाजिम लए के जा तऽ। आहो, ई तऽ जाजिम आर मंगबै छै, फटलाहा हो। की भेल काका? रह दियौ ने, रह दियौ, हम बैठ रहबै, अहाँ रह दियौ ने। नहि नहि, बैठू। ए, रह दियौ ने। ओ तेरी की, रह दियौ ने यौ काका, ई तऽ नीके जाजिम बिछबै छलै। बैठो बैठो, बैठो ने, बैठो ने। खैनी खा लेलऽ? बैठो। बसिया पानि लए के जा तऽ। हाँ हाँ, आबै छियै। बसिया पानि आओर दै छहो, ई तऽ व्यवस्थे लगै छै गाँवमे। ए, पानि कोनो जरूरी छलै? घा देतियै ने। हौ, तोरी के। रह दियौ ने। ए, तऽ कुटमैती हेतै, देखऽ की होइ छै। ठरला चाय लए के जा तऽ। ठरलाहा चाय दै छै, कोन व्यवस्था ई सब केने छै? लिअ काका, लिअ, अहूँ लिअ पहिले, अहूँ लिअ ने, अहूँ अहूँ लिअ ने एगो। हाँ हाँ, हम लै छी। कहलकै हो ठरला तऽ गरम चाय छ, कहलकै ठरला तऽ कुछ समझ तऽ हिसाबे उल्टे ई सब चलै छै। गामे एहन छै कि उल्टे चलै छै। कहै छै, कहै छै कि ठरला चाय लए कऽ या ठरला तऽ गरम चाय छै हौ। कहलहुँ जे लड़की तड़की अछि अहाँके की? हमरा लड़की के तऽ 1-1.5 साल पहिले शादी विवाह भए गेलै। कक्का, कोन कमल के द्वार पर चलि एलियै हो? नहि नहि नहि, कोइ बात नहि छै, बैठू बैठू, चाय पान भए हम गेलै। तऽ की चाइयो हेतै? पी लेलियै, पानिओ बढ़िआँ से, स्वागतो बढ़िआँ से केलकै हन। अच्छा चलू, कोनो बात नहि, आब की करबै? तऽ हमरा के तऽ कमल हमरा तऽ कहलकै यहाँ गाँव छियै, यहाँ द्वार छै, कोन कहलकै यहाँ कोना पर घर छै, ताहि दुआरे चलि एलहुँ। आब की करबै? तब चलू काका, की करबै? तऽ आब तऽ गलती से आबि गेल। चलो काका, मेजबानी तब जमल नहि। चलू, की करबै? तब चलू, जाइ छी। रुकू रुकू, साइकिल दै छी, पंचर साइकिल नहि लिअ। ए, कोनो आब जरूरी छै? नहि, रहऽ दियौ ने। अच्छा सुनू ने, एगो बात कहै छी, साइकिल लगाउ ने। सुनू ने, कहै छी, कहलहुँ कि ई जे बच्चा सबके नाम एहन रखने छियै, प्रेमचर तऽ ठरलहा, ई नाम एना किया रखने छियै अहाँ? नहि बुझलियै, बहुत दिन से धिया पुता नहि भेलै ने, तऽ तें टूटलहा फुटलहा से पंचर रखने। से बात मगर हम कहली कि ई प्रेमचर जे हमरा के तऽ ओनाहिते न, आ बाते सुनि सुनि कऽ हमरा डर छै, लेकिन बढ़िआँ स्वागत भेल, कोनो बात नहि छै। चलू, जाइ छी, कोनो दिक्कत नहि छै। चलू काका। बेस तऽ श्रोता मित्र, हम you के शर्मा सम्पूर्ण मिथिलावासीसँ आग्रह कयल जाइत अछि, यूट्यूब पर हमर चैनल चलि रहल अछि मिथिला नजरिया। एहि चैनल पे मिथिला से जुड़ल, सामाजिक से जुड़ल जे घटना घटैत अछि, हमरा सबके एक हास्य कॉमेडी ओहिपर डालै छी। अहाँ सब मिथिला नजरिया चैनल जरूर देखू आओर अच्छा लगत तऽ लाइक करब आओर लाल कलरमे सब्सक्राइब सेहो लिखल रहै छै, सब्सक्राइबके दबा देबै आ बगलमे बेल घंटी रहै छै। बेल घंटीके सेहो दबा देबै। आओर बेल घंटीके दबेलासँ अहाँके फायदा ई हैत जे हमरा सबके नया वीडियो जे डालबै तऽ सबसँ पहिले अहाँके पास नोटिफिकेशन जेतै, सबसँ पहिले अहाँ सब देख सकै छियै। आओर मनमे किछु भाव हैत हमरा सब कलाकारके आगू बढ़ाबैके लेल तऽ कमेंट जरूर लिख देब। तऽ अहाँ सब मिथिलावासीसँ विनती करै छी, आग्रह करै छी जे मिथिला नजरिया चैनलके अहाँ सब देखू आओर अच्छा लगे तऽ शेयर भी करू आओर आगेसँ आगे बढ़ावल जाय। बेस, तऽ बहुत धन्यवाद।